हम मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला सब गोटाके सप्ता माइके कथामे बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि। अहीं सभक फरमाइश पर हम कहऽ जा रहल छी सप्ता डोरा पाबनिके विधि विधान आओर सम्पूर्ण कथा। तऽ अहाँ सब एहि वीडियोमे बनल रहू। वीडियो कनि लॉन्ग जरूर भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब पूरा देखब। तऽ ई पाबनि अपना सबके पारम्परिक पाबनि छी, अपना सबके पूर्वज करैत एलथि हँ तऽ अपनो सब करै छी। आओर हमर ई प्रयास अछि जे अपना सबके जतेक भी संस्कार संस्कृति अछि से आगू पीढ़ी बरकरार रखैत, एकरे मद्देनजर देखैत हम अहाँ सबके एक एहिके पाछाँ विधि विधान आओर एकर की कथा छै से हम सुनाबऽ जा रहल छी। तऽ एकर विधि विधान एना अछि जे ई पाबनि होली जे दिन होलिका दहन होइए तऽ ओही दिन सप्ता माइके लेल पुआ बनै छनि। ई पाबनि जहन शुरुआत होइए तऽ बासी पुआ बनै छनि, ताहि दुआरे होलिका दहन भेलाके बाद से पुआ बनायल जाइए। आओर जाहि दिन ई पाबनि सौंपल जाइए ओ बैसाख मास, जे अपना सब शनि रवि रवि पाबनि सौंपै छी, तऽ ओही दिन ई पाबनि सौंपल जाइए। तऽ ओहि दिन टटका छनुआ सोहारी डालीपर पड़ैए। ई तऽ भऽ गेल जे पुआ बनि जाइए एक दिन पहिले, आओर ओकर अगिला दिन भने से एक गोटा केओ मैयाँ आओर दादी ई पाबनि करै छथि। अहाँ सब देखैत हेबै, बहुत गोटा देखने हेबै जे अपना आँगनमे सबटा ओ ओरियान करै छथि आओर भरि टोलक लोक ओतऽ जाकऽ कथा सुनै छथि अपन अपन डाली लऽ के। तऽ एहि डालीमे ओ पुआ बनायल रहैए। ओकर बाद सबसँ महत्वपूर्ण डोरा, डोरा अपना सबके हाट बाजारमे आसानीसँ लाल पियर धागाके रहैए बनल, ओ भेट जाइए। आओर ओहिमे सोना आओर चाँदीके गुना सेहो सोनारसँ गढ़ा कऽ ओहिमे देल जाइए। ओ जिनका जेना कबुला पाती रहै छनि ओ तेना लोक दै छथि। जे कोनो मनोरथ पूरा भेल, कोनो कबुला पाती लोक केलथि तऽ सोनाके गुना देब, चाँदीके गुना देब, कएटा से ओ डोरा देब, ई सब अपन सबके से अलग अलग होइ छनि। आओर ओहि डालीपर फल फूल मिठाइ जतेक भऽ सकए, जता यथाशक्ति तथा भक्ति भगवान जिनका भगवती जतेक देने छथि ओहि तरहसँ डाली सजबै छथि। आओर धानके खोँटिके अक्षत पड़ैए नैवेद्यमे, 16टा तऽ अनिवार्य अछि। ओहिमे अगर लाल निकलि गेल चाउर तऽ ओ नहि देल जाइए, उज्जर उज्जर ताकि कऽ 16टा अनिवार्य अछि। आओर अहाँ 2 16 सेहो दऽ सकै छियै। आओर दूभि खोँटि कऽ हाथमे लऽ कऽ ई कथा सुनल जाइए। जे कथा कहै छथि से अपन सबटा नहा सोना कऽ ओहि दिन सवेरे आँगन घर नीप पोति कलश स्थापन करै छथि, सप्ता विपताके पूजा करै छथि। सबगोटा से हुनका आँगन जाइ छथिन, अरिपन पुरहर कऽ के जेना कोनो भी पूजा अनुष्ठान करै छी तहिना पूजा हुनकर केलाके बाद हाथमे दूभि लऽ कऽ कथा प्रारम्भ करै छथि। तऽ चलू आब हम कथाके तरफ बढ़ै छी। ई अहाँके भऽ गेल विधि विधान, जे इएह एकर से सप्ता डोरा पाबनिके विधि विधान छी। तऽ कथा एना अछि जे एकटा नगरमे एकटा राजा रानी रहै छथि आओर हुनका एकटा बेटा रहै छनि। राजाके नाम नौलख रहै छनि आओर रानी दमयंती। हुनकर जे बेटा रहै छथिन हुनकर नाम रघुदास रहै छनि। राजाके धन बलके बहुत घमण्ड रहै छनि, कियाकि ओ दान प्रदान खूब करै छथि आओर हुनकामे एकटा अहंकार भऽ जाइ छनि कि जे हम तऽ बहुत पैघ राजा छी, लेकिन रानीमे एको रत्ती नहि रहै छनि। तऽ अहिना पहिले जमानामे तऽ सब इनारेसँ पानि पीबै छलखिन, चाहे राजा रहथि चाहे रङ्क रहथि। तऽ एक दिन इएह होलीके दिन छलैए आ रानीके बहुत जोरसँ प्यास लगलनि। तऽ चेरियाके कहलखिन कि गै चेरिया जो कनि टटका पानि लऽ कऽ आ, हमरा बड्ड जोरसँ प्यास लागल अछि। चेरिया गेलखिन घैला लऽ कऽ इनार पानि भरै लए, तऽ ओहिठाम पूरा गामके महिला सब, टोलके महिला सब बैस कऽ से अपन नहाय सोनाय छलखिन हन। ओहि दिन होलीके परात रहै, ओहि दिन सप्ता विपताके से कथा होइते सब जल्दी नहाउ जल्दी नहाउ, ओहि पाबनिके बारेमे खूब जोर शोरसँ चर्चा होइ छलै। ई अपन कनि चेरिया जे रहथिन से अपन सुनऽ लगलखिन, कहलखिन ई की होइ छै, पाबनि कोना होइ छै? तऽ ओसब कहलखिन जे एना एना ई बहुत भारी पाबनि छै, जे करैए तकर से बच्चाके औरदा बढ़ै छै, राजभोग करै छै, बलशाली होइ छै, बहुत नीक होइ छै, सब सुख समृद्धि धन धान सबटा होइ छै, बहुत नीक ई पाबनि छै, हमसब करै छी। चेरियाके देरी लागि गेलनि, तहन लऽ पानि लऽ कऽ एलखिन तऽ रानी कहलखिन ऐं गै हमरा प्यास लागल छलै हँ, तू गेलहुँ पानि लै लए से ओतहि सटि गेलहुँ, तू की करै छलहुँ एते काल? तऽ कहलखिन कि चेरिया जे रानी एना एना ओतऽ चर्चा होइ छलैए, बड्ड भारी पाबनि छै, से तऽ हमरा मोन होइए कि जे हमहूँ ई डोरा बान्हितहुँ, अहूँ बान्हितहुँ, अहूँके रघुदास से खूब सुख समृद्धिमे रहितथि, खूब औरदा बढ़ितऽ, बहुत नीक होइ छै सब। एना एना जतेक बात ओतऽ कहने रहनि सबटा ओ रानीके बुझाकऽ कहलखिन। रानीके मोन डोलि गेलनि, कहलखिन कि जे एतेक नीक होइ छै ई पाबनि केलासँ, तऽ जो जो हबर हबर तूहोँ से ओरियान कऽ ले, डाली सजा ले आ जो कथा सुनने आ हमहूँ डोरा बान्हि लेब, तूहोँ डोरा बान्हि लेब। तऽ चेरिया अपन सएह केलथि, गेलथि अपन सबटा डाली ताली सजा कऽ ओतऽ कहलखिन जे रानी एना एना कहलथि हँ, सब बड्ड खुशी, पाबनि भेलै, कथा भेलै, सबटा लऽ कऽ नवेद आओर डोरा आनि कऽ रानीके देलखिन। रानी अपन ओ डोरा बाँहिमे कऽ बान्हि लेलथि, बड्ड सुन्दर बड़ बढ़िआँ नवेद अपन रघुदासके देलखिन, अपन डोरा बान्हि लेलथि। जखन रातिमे राजाके खेनाइ दै लए गेलखिन तऽ राजाके दृष्टि ओहि डोरापर पड़लनि। कहलखिन, राजा कहलखिन जे ये रानी, ई की अहाँ बाँहिमे ताग माग बान्हि लेलहुँ हन, से अहाँके गहना गुड़ियाके अभाव भऽ गेल, फेकू एकरा जल्दीसँ। रानी कहलखिन नहि नहि, एना एना से चेरिया के पानि लै लए पठेने छलियै इनारपर, से एना एना गाममे सब करै छलैए, हमरा कहैत आयल तऽ हमहूँ केलहुँ हन, ई केलासँ बहुत नीक होइ छै, से हम ताहि दुआरे ई बन्हने छी। राजा कहलखिन नहि नहि, ई सब नहि करैके काज छै। लेलखिन अहाँके डोरा हुनका तोड़िकऽ फेक देलखिन घरमे। रानी अपन फेर की केलथि, अगिला दिन नहेलथि सुनेलथि, ओ डोरा उठा कऽ ओहिमे एकटा गिट्ठ दऽ देलखिन, फेर ओ बाँहि परमे बान्हि लेलथि। फेर अगिला दिन अहिना भेलै, राजा देखलखिन, कहलखिन कि जे अहाँके कहै छी जे अहाँ ईसब ताग माग नहि लटकाउ, तऽ फेर हम तोड़िकऽ फेक देलियै तऽ फेर अहाँ लटका लेलहुँ, हँ से अहाँके गहना पहिरले ने होइए, देखै छियै जे हमर से भण्डार घर भरल अछि सोना चानी, से अहाँके सोना चानी हीरा मोती पहिरले ने होइए, फेर ई अहाँ ताग लटका लेलहुँ हँ ललका पीरा। फेर लेलखिन राजा एना कऽ तोड़ि कऽ फेर एना कऽ कनि दुआरि पर कऽ जोरसँ फेक देलखिन। रानी अपन की केलथि, फेर अपन उठा लेलथि, फेर अपन गिट्ठ दऽ देलखिन, फेर फेर पहिर लेलथि। अहिना राजा अहाँके 3 दिन केलखिन। फेर तेसर दिन लेलखिन, अङ्गनामे कऽ फेक देलखिन धागाके जुगा कऽ जुमा कऽ। तऽ भोरे जे चेरिया एलखिन आङ्गन बहारै लए तऽ कहलखिन कि जे रानीके कहलखिन ऐं यै रानी मलकनि, से एना एना हम अहाँके एतेक से अथीके बुझा कऽ कहलहुँ, अहाँके ई डोरा आनि कऽ देलहुँ, से एहिमे सूप बाढ़नि लागत, ई अङ्गनामे फेकल अइ। रानी कहलखिन कि जे एना एना राजा से फेक देलखिन, हम नहि फेकलियै हँ, राजा एना एना फेक देलखिन। ओ कहलखिन तऽ कहलखिन कि लिअ लिअ पहिर लिअ। तऽ रानी अपन लेलथि, गंगा जलसँ धोइ कऽ 3 टा गिट्ठ से अपन ओहिमे कऽ दऽ देलखिन आओर ओ पहिर लेलथि। फेर जखन राति भेलै आओर रानी गेलखिन खाना पीना दै लए राजाके, तऽ राजाके दृष्टि फेर पड़लनि। राजा कनि तमसा कऽ कहलखिन कि यै अहूँ बड्ड जिद्दी छी, लेकिन अहाँके हम 3 दिनसँ ई तोड़ि तोड़ि कऽ फेक रहल छी, अहाँ एकरा गिट्ठ बान्हि बान्हि कऽ पहिरने जाइ छी, से अहाँ आइ चलू, अहाँ जतेक गहना लेब, जतेक जेवर लेब, जेहन लेब से हम सबटा अहाँके बैसा कऽ आइ सोना चानीसँ तोपि दै छी, ई ताग माग नहि पहिरू, ई ललका पीरा कतऽ कहाँ दिन से ताग माग लऽ कऽ अहाँ पहिर लै छी। राजा ओहि बेर की केलखिन तऽ रानीके हाथसँ तोड़ि कऽ ओहिठामसँ महलमे दीप जरैत रहनि, कहलखिन कि फेक दै छियै तऽ रानी पहिर लै छथि, एहि बेर जराइए दै छी। ओ अहाँके से ओ दीप परमे जरा देलखिन। ई जे जरा देलखिन तऽ एम्हर सप्ता बिपता देखलखिन, कहलखिन गै बहिन सप्ता, तऽ की बहिन बिपता गै, राजबाके कते धन बलके घमण्ड छै गै, जे अपना सबके डोराके जरा देलकौ हन, से ना आब तऽ एकरा बड़का विपत्ति काटऽ पड़तै, सबका तेहन 12 बरखक विपत्ति देबै जेकरा पता चलि जेतै जे अपन सबके डोरा जरेनाइ की होइ छै। अपन रातिमे राजा तऽ अपन फोंफ काटि कऽ सुति रहलथि, लेकिन रानीके अहाँके गुनधुन गुनधुन मोन, ओ जे सबटा महात्म सुनने रहथिन तऽ गुनधुन गुनधुन मोन करैत रहनि जे बाप रे एतेक भारी गलती राजा कऽ देलखिन, की हैत नहि हैत। हुनका आँखिमे आँखि नहि सटै छलनि। ताबतमे सप्ता बिपता एलखिन, भोरबा भऽ गेल रहै तऽ कहलखिन कि जे राजा रनिया सुतल छँ कि जागल छँ? तऽ राजा तऽ सुतल रहथिन। रानी कहलखिन कि जे हम सुतलो छी जगलो छी, नगरक चर्चित लैतो छी, से अहाँ सब के छी? तऽ सप्ता बिपता कहलखिन एना एना हमसब सप्ता बिपता दुनू बहिन छी, से जकरा घमण्ड भेलैए ओ देवता किया नहि रहैत, आइ तक ककरो घमण्ड नहि रहलै हँ, ओ घमण्ड न से टुटबे करै छै। से राजाके एते टाके रजबाके घमण्ड भऽ गेलै जे हमर डोराके से दीपमे कऽ जरा देलक हन, से हमसब एलियै हन विपत्ति दै लए। रानीके डर भऽ गेलनि, रानी राजाके उठा देलखिन। तखन राजो देखलखिन तऽ कहलखिन राजा एक बेर जे हँ हमरासँ गलती भऽ गेलै। तऽ सभटा विपता कहलखिन नहि, गलती नहि भेलै, अहाँसँ महा गलती भेलै हन, एकर कोनो निवारण नहि छै, अहाँके 12 बरखक विपत्ति अहाँके कटैए पड़त। राजा तऽ अपन पढ़ल लिखल रहथिन, सोचलखिन जे हँ ठीके कोनो ने कोनो रूपमे ई भगवाने भगवती एलथि हन, एहि विपत्ति जे काटब नहि तऽ हिनका सङ्गे मुँह लगेनाइ ठीक बात नहि, ई विपत्ति काटल जाय। कहलखिन की कहियौ, अहाँ सब की आदेश दियौ, हमसब विपत्ति कटै लेल तैयार छी, गलती केलियै तऽ। सप्ता विपता कहलखिन जे हमसब अहाँ सबके जे जे विपत्ति देब से अहाँ सबके विपत्ति काटऽ पड़त, 12 बरखक विपत्ति हैत, ओकर बाद अहाँके फेर दिन घुरत। ई सब अपन मानि लेलखिन, ओ अपन चलि गेलखिन सप्ता विपता। भोरे जे ई उठलथि, हिनकर दोसर देशके राजा चढ़ाइ कऽ देलकनि, सबटा राजपाट घोड़ा घोड़सार सबटा हिनका छिना गेलनि। ई राजा रंक भऽ गेलथि, बहुत गरीब भऽ गेलथि। आओर ई तीनू गोटा राजा रानी आओर जे बच्चा रहनि कनिटाके रघुदास, भूख भूख कऽ तरसऽ लगलनि। भोरे चिड़िया एलनि तऽ चिड़िया देखलक जे बाप रे, कतऽ राजा कतऽ एना भऽ गेलै। तऽ बच्चा जे भूखसँ कनै छलनि रघुदास, कहलखिन कि चिड़ियाके, गै देखी रातिमे जे खीर बनेने छलै से किछु बचलो छै? चिड़िया जे गेलखिन तऽ किया एहिमे एको रत्ती बचल रहतै, ओहिमे सटल एना खोखरन खाखरन रहै, आनि कऽ देलखिन। ओ बच्चा किया खेतै, बच्चा तऽ राजाके बेटा छलखिन हन, नहि खेलखिन। दुनू गोटा बुझि गेलखिन, चलू, आ कहलखिन चलू विपत्ति कटै लए। तऽ गामेके बगलेमे एकटा भोज होइत रहै, ओहिठाम राजा कहलखिन कि चलू से बड़ी भारी ओतऽ देखै छी किछु। गेलखिन तऽ कहलखिन जे बियाह छियै। तऽ राजा कहलखिन हम जाइ छी से पानि तानि पिया देबै, अहाँ चलि जाउ भनसा घरमे किछु काज कऽ देबै, दुनू गोटा से एतऽ काज कऽ लेब, कमसँ कम भोजन तऽ भेटत। ओतऽ जे गेलखिन तऽ सब जाने पहचाने के अगले बगले के रे, सब कहलकै कि गै माय, ई तऽ 9 लाख राजा दमयंती रानी छियै, से देखी गे एहन दिन भऽ गेलै, से काल्हि तक ई राजा राजा छलै हँ, से देखी देखी ने नौकरके काज करै छै, देखी देखी नौकरानीके काज, सब गुलुर फुसुर करऽ लगलै। रानी ई सुनलखिन, राजाके कहलखिन कि जे यौ कतहु दूर देश चलू, जहन नौकरे बनि कऽ पेट भरब, तऽ ई सब एना एना चिन्ह गेल हँ, तऽ अपना सब कनि दूर चलू। तऽ राजा कहलखिन कि जे ठीक छै। ओ अहाँके गेलखिन। ताबतमे जे ई सब अपन विदा भेलै तऽ चिड़िया पाछाँ लागल चलि गेलनि। कहलकनि कि जे मलकनि मलकनि हमरो नेने चलू अहाँ सब, हमहूँ एतऽ नहि रहब अहाँ सबके बिना, अहूँ सब विपत्ति काटब तऽ हमहूँ विपत्ति काटब। तऽ कहलखिन कि रानी जे तूहों जमा आ तऽ हँ तऽ चल। जहाँ कि विदा भेल तऽ कहलकै गै बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, आ गै देलियै हन एकरा विपत्ति, ई तऽ हैया नौकरानी लऽ कऽ चिड़िया लऽ कऽ जाइ छौ, एकरा तऽ रस्तोमे पैर दबेतै आ सुखसँ रहतौ, से कोना कऽ हेबऽ देबै? तऽ नहि गे देखी ने केना एकरा सबके हम अलग कऽ दै छियै। खूब हवा बिहाड़ि पानि पाथर एते एलै जे केओ नहि नुकेलखिन ओहि घरमे, केओ नुकेलखिन ओहि घरमे। ओतऽसँ ओ उम्हर रास्ता धऽ लेलखिन चिड़िया, आ राजा रानी अपन एम्हर रास्ता धऽ लेलथि, अपन दुनू बिछड़ि गेलथि, नहि भेट भेलनि। तऽ अपन फेर ई सब एतऽसँ अपन विदा भेलथि। जाइत जाइत एकटा जंगलमे गेलथि, एकटा गुल्लरिके गाछ रहै, ओहिमे लाल लाल अहाँके से फड़ छलै। तऽ कहलखिन कि यौ राजा कते सुन्दर ओहिमे लाल लाल फड़ छै, इएह 4टा तोड़ितहुँ तऽ अपना सब खैतहुँ, भूखसँ आब मोन लहालोट लगैया। तऽ राजाके हाथमे से सोनाके छड़ी छलनि, ओ एना कऽ फेकलखिन झटहा तोड़ै लए कि ओहि पर मे लसकि गेलै, एकोटा गुल्लरि नहि खसलै। कहलखिन चलू चलू से अपना सबके एखन दिने खराब अछि। ओहिसँ आगू कनि गेलखिन तऽ एगो जंगलमे आगि लागल रहै, एकटा नागराज झुलसैत रहै। रानी कहलखिन कि जे यौ राजा एकरा बचा दियौ, देखियौ केना तड़पै छै, बचा दियौ। तऽ राजा कहलखिन कि हमरा अपने विपत्ति पड़ल अछि, हमरा कहै छी जे अहाँ बचा दिअ, तऽ नहि नहि एतेक अहाँ सबके करै छलहुँ हँ, एकरा अहाँ बचा दियौ। राजा अहाँके ओकरा से बचा देलखिन आगिमे सँ, अपन हाथमे जे गमछा रहनि से एना एना कऽ कऽ ओकरा बचा देलखिन। ओ एना कऽ फुफकार छोड़ेलखिन, ई कारी खटखट विषसँ ई भऽ गेलै। तऽ राजा कहलखिन कि जे हम जे तोरा उपकार केलियौ तकर बदलामे तू हमरा ई अपकार केलह। तऽ ओ नागराज कहलखिन कि जे नहि हम अपकार नहि केलहुँ, अहाँके अपना रूपपर बहुत घमण्ड छल हँ जे हम बड्ड सुन्दर छी, ताहि दुआरे अहाँके हम रूप कुरूप कऽ देलहुँ हँ, आ ई कुरूप अहाँके काज देत, एहि रूपमे अहाँके केओ नौकरो नहि रखिता, ताहि दुआरे अहाँके हम कुरूप कऽ देलहुँ। राजा कहलखिन कि जे बुझि गेलखिन जे हँ एखन दिने खराब अछि, चलू अपन। ओहिसँ आगू जे गेलखिन ने तऽ ओ बच्चा बहुत कानऽ लगलनि भूखसँ रघुदास। कहलखिन कि रानी यौ एहि बस्ती पर देखियौ ने केओ देत नहि किछो ओहि बच्चा लए, से हमर बच्चा आब भूखे मरैया। तड़पैया। तऽ राजा कहलखिन अहाँ दुनू गोटा एतऽ बैसू आ हम देखै छी। गामक बस्ती परमे गेलखिन एकटा आङनमे, तऽ एकटा ननैद भौज जाँतमे गहूँम पीसैत रहथिन। अपन गप सप हँसी मजाक गीत नाद सबकिछु खूब सुन्दर होइत रहै। ई जहाँ कि गेलखिन कि जाँतके हाथ टूटि गेलै आ मैदा सनके आँटा खसैत रहै ओहि जाँतमे, दोखरा तोखरा खसऽ लगलै आ दुनूमे अनबन भऽ गेलै। ई कहलखिन कि हमरा किछु खाय लए भेटतै, से एना एना हमर बच्चा बहुत कनैया, किछो हमरा दऽ दिअ खाय लए। कहलकै कि जे कोन ई अलच्छाहा पएर देलक जे हमर आँटा दोखरा भऽ गेल, हमरा कते सुन्दर मिलन छलै से झगड़ो भऽ गेल। ताबतमे एकटा बूढ़ सूढ़ एलखिन, कहलखिन कि जे एकरा भागे जेहा आँटा खसलो ने सएह दऽ दही, केओ मांगै लए आबए तऽ ओकरा ओना नहि जाय दियै। ओ अपन लेलखिन एते अपन आँटा लऽ कऽ कहलखिन ले तोरा भागे इएह जे खसलो हन जे आँटा छौ अपन दऽ देलखिन। एलखिन राजा लऽ कऽ से अहाँके रानीके देलखिन। कहलखिन कि जे हैया लिअ आँटा से एकर अहाँ लिट्टी लगाउ। तऽ कहलखिन यौ छुच्छे लिट्टी खेबै, देखियौ ने मल्लाह सब कतेक एहि धारमे माछ मारै छै, से जाउ ने कनि माछ आनि कऽ आनू, मांगि कऽ आनू तऽ कनि ओकर चटनी बना लेब आ लिट्टी लगा लेब। राजा कहलखिन ठीक छै। राजा गेलखिन तऽ ओ सब मल्लाह सब जे माछ मारैत रहै, खूब रहुआ बुआरी ओकरा सबके बड़का बड़का जालमे फसल रहै, धीरे धीरे ओ सब घीचै छलै। जहाँ कि राजा ओहिठाम गेलखिन कि ओकर जाल फाटि गेलै, सबटा माछ पड़ा गेलै। तऽ ओ कहलकै कि जे के ई अलच्छाहा देखी गे के छी गे, जहाँ कि आयल हँ कि हमरा फसल माछ सबटा पड़ा गेल। ई कहलखिन जे कनि हमरो माछ दिअ ने, से एना एना हम से एते हमर कनियाँ लिट्टी लगबै छथि आ माछके चटनी बनायब। कहलखिन कि जे हँ हमरा रहुआ बुआरी फँसल छलै से तऽ सबटा हमरा भागि गेल, हम तोरा कतऽसँ माछ देबौ। ताबतमे फेर एकटा बूढ़ सूढ़ एलखिन, कहलखिन कि जे एकरा भागे जएह बचल छौ इचना पोठी सएह एक बाकुट दऽ दही, केओ आबए ने तऽ ओहिना नहि जाय दियै। तऽ ओ अपन एक बाकुट लऽ कऽ हिनका इचना पोठी दऽ देलकनि। राजा लऽ कऽ एलथि, रानीके कहलखिन कि जे लिट्टी लगाउ, एहि माछके चटनी बनाउ, हम जाइ छी धारसँ पानिओ लऽ लेब आओर नहा सोना कऽ अबै छी, तखन अपना सबगोटा बैस कऽ खायब। रानी अपन लिट्टी लगेलथि, माछ झरकेलथि। तऽ पात पर जे सबटा माछके झरकेलखिन ने, पत्ता जमा कऽ कऽ खड़ेर कऽ, तऽ ओ माछ सबटा छाउरे छाउरे भऽ गेलै। कहलखिन कि जे केना कऽ देबनि ई राजाके खाय लेल। तऽ रानी अपन सोचलथि कि कनि जाइ छी धारमे, कनि लिट्टियोके धोइ देबै, कनि माछोके धोइ देबै तऽ कनि नीक भऽ जेतै। तऽ रानी जहाँ कि गेलखिन तऽ कहलखिन गै बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, तऽ गै एकरा कतबो विपैत दै छी से एकर ठेसी कहाँ उतरै छै गै, ई तऽ लिट्टी लगेलकौ, माछके चटनी बनेलकौ आ तीनू प्राणी आब बैस कऽ खेतौ, तऽ एकरा किछु कर ने। तऽ कहलकै हँ हँ देखी ने एकरा की करै छियै, भोग हेबऽ देबै, एकरा किनो नहि भोग हेबऽ देबै। जहाँ कि अहाँके गेलखिन माछ एना कऽ धोलखिन कि अपन एकटा माछ एलै, ओहो अहाँके ओ गिर गेलै, सबटा ओ माछ माछ गिर गेलै आ लिट्टी जे रहै से आकाश लागि गेलै। रानी ओतऽसँ हारल थाकल मुँह लटकेने एलथि, बैस गेलथि। राजा जे अपन एलथि नहा सोना कऽ, कहलखिन लौ आब अपना सब खाय लए बैसू। तऽ रानी कहलखिन कि यौ राजा, हमरा ततेक भूख लागल छलै ने जे हम सबटा असगरे खा लेलहुँ, अहाँ लए नहि रहल। तऽ राजा बुझि गेलखिन। राजा कहलखिन हँ हँ अहाँ केहन खेलहुँ ने से हम सबटा बुझै छियै, बुझै छियै सबटा जखन विपैते सबटा विपता देने छथि, सबटा विपैतके असर छियै, से हम सबटा बुझै छियै जे अहाँ केहन खेलहुँ। राजा तऽ रहथिन बुद्धिमान, ओ बुझि गेलखिन जे फेर किछु भऽ गेल। तऽ रानी कहलखिन जे यौ केओ अपना सबके सर कुटुम्ब एहि अगल बगल गाममे कतहु नहि छथि, ततहि जैतहुँ आ अपना सब ओतहि रहितहुँ आ जएह एते दैतै तऽ अपन खैतहुँ। राजा कहलखिन हँ हँ हमर एहिके गामके बगलमे हमर एकटा बहिन रहै छथि, चलू अपना सब ओहिठाम से हम अपना बहिन लग लऽ चलै छी। अपन गेलखिन, तीनू गोटा गेलथि। बहिनके एहिठाम बड़का भोज भात कोनो आयोजन होइत रहै। ओतऽ जे नौकर चाकर चेरिया सब काज करैत रहै तऽ कहलखिन कि जे हम 9 लाख राजा छी, दमयंती रानी छी, से हमरा बहिनके कहियौ ने जे भाय भाउज एलथि हन। ओ चेरिया कहैत गेलखिन ये मलकनि ये मलकनि, अहाँके से भाय भाउज एलथि 9 लाख राजा दमयंती रानी। तऽ कहलकै कते दल कते सल। तऽ चेरिया कहलकै कि जे नहि दल नहि सल। आ तऽ नहि नहि हमर भाय तऽ राजा छी, हमर भाउज रानी छी, हमर भाय भाउज किया ओना। तऽ नहि ये ओ तऽ बड्ड गरीब जकाँ एकटा बच्चो छै कनिटा, तऽ बड्ड गरीब जकाँ लगै छै, मङ्गनाहार चङ्गनाहार जकाँ। तऽ नहि नहि ओ हमर नहि भाय भाउज छी, केओ अपन हमर भाय भाउजके नामपर आयल हेतै, जो एकरा अपन घोड़ा घर सार घरमे से ओकरा बैसा दही गऽ आ 2 बोझ पुआर लऽ कऽ दही गऽ जे अपन बीड़ी बनेतै, ओहिना किया खेतै, अपन बीड़ी बनेतै आ तखन ओकरा जे हेतै ने एते खाय पीबै लए दऽ दिहैन। तऽ हिनका सबके अपन ओहि घरमे बैसा देलकनि राजा रानीके, 2 बोझ पुआर आनि कऽ ओ चेरिया दऽ देलकनि। ईसब अपन बीड़ी बनबऽ लगलथि। बीड़ी बनबैत बनबैत सबटा बना देलखिन, भोज भात भऽ गेलै, सब खा पी लेलकै। हिनका सबके केओ नहि पुछलकनि किया खाय पीबै लए देतनि। जखन रानीके तेल लगबै लए चेरिया गेलनि तऽ रानी कहै छथिन कि जे गै चेरिया, सबके बढ़िआँ जकाँ भेलै ने, केओ अजस नहि ने देलकौ, सब चीज घटलै बढ़लै नहि ने? भोज भातके बारेमे पूछऽ लगलनि। चेरिया कहलखिन यै मलकनि, सब तऽ बड्ड सुन्दर बड़ बढ़िआँ, लेकिन ओ जे अहाँके भाय भाउज बनि कऽ आयल छलै हन, जकरा अहाँ कहलियै जे बीड़ी बनेतै, तऽ ओ तऽ 2 बोझके से बीड़ी बनेलक, लेकिन ओकरा हम नहि देलियै खाय लए। तऽ नहि देलही खाय लए, देखी कतऽ भण्डार घरमे किछु बचल छै तऽ जो ओकरा आबो दऽ अबही। ताबे बहुत राति भऽ गेलै। ओ जे गेलै तऽ किछु नहि बचल रहै, एते मसुरी दालिके घुघनी रहै आ भातक बर्तनमे सटल रहै एते खोखरन मोखरन। ओ खोखरि लेलकै, मसुरी दालिके घुघनी लेलकै, ओ गेलै। राजा सब जेनाकि एकटक लगेने रहै जे कखन आयत खेनाइ, कखन आयत खेनाइ। देखलखिन जे दूरेसँ तऽ कनि होश भेलनि, उठि कऽ बैसलथि जे खेनाइ आबै छै। लग जे एलनि ओ चेरिया के देखलखिन आओर ओ खोखरन भात मसुरीके घुघनी देखलखिन तऽ मोन हुनकर खुश भऽ गेलनि। ओ तऽ रहथि राजा, निष्ठावान रहथि। से कहलखिन कि जे ई जे अपन बहिन लऽ कऽ अबितै तऽ हम खाइयो लेतहुँ, ई चेरिया हाथे पठा देलक हँ, से कोना कऽ खायब आ कतऽ हम से राजा छलहुँ हँ कतऽ ई। कहलखिन हे सभटा विपतामे यदि हमरा अहाँ विपत्ति देलहुँ हँ तऽ कनि धरती फाटि जाउ, अपनामे ई राखि लिअ, आ जहिया हम अहाँके से माँगब तहिया हमरा अहाँ एतऽ ई दऽ देब। ओहिठाम धरतीमे कऽ सौंपि देलखिन, भूखले सुति रहलै। ओतऽसँ फेर भोरे विदा भेलथि। कहलखिन कि जे चलू एकटा हमर बड्ड नीक दोस्त छथि, हुनका एहिठाम लऽ चलै छी। रानीके कहलखिन, कहलखिन हँ हँ रानी चलू। गेलखिन, जहाँ कि देखलखिन तऽ ओ दोस्त अहाँके चिन्ह गेलखिन, बड्ड मान सम्मान केलखिन। से कहलखिन एना किया, से अहाँके आउ आउ, अपन बुझि गेलखिन। लेकिन कहलखिन जे हुनका कतहुसँ पता चललनि जे एना एना हिनकर एखन दिन खराब चलै छनि। तऽ बड्ड मान, एको रत्ती नहि ओ से बुझऽ देलखिन जे अहाँ गरीब छी कि हम धनिक छी। मान सम्मान खूब खुएलखिन पिएलखिन, खाय लए जे 56 भोग बना कऽ देलखिन तऽ हिनका सबटा से सागे जकाँ स्वाद अबनि, मुँहमे लए तऽ कट कट कंकड़ पाथर अबनि। तऽ ओ कहल दोस्त कहलखिन कि जे किया नहि नीक लगैया, किया नहि खाइ छी? तऽ एना एना हमरा तऽ मुँहमे आँकड़े आबि जाइया, सागे जेना स्वाद लगैया। तऽ ओ दुनू गोटा अपन थारी दऽ देलखिन, कहलखिन लिअ ओ अहाँ हम अपन वला हमरा दऽ दिअ आ ई अहाँ हमर वला लऽ लिअ। ओहो देलखिन तऽ ओहो तहिना हुनका लगलनि। फेर ई दुनू गोटा बुझि गेलखिन जे हमर एखन दिने खराब अछि, हमरा सबके तऽ सप्ता विपताके विपत्ति पड़ल अछि। फेर ई सब किछु नहि बजलखिन, अपन जे भेलनि एते खेलथि। खेलाके बाद से गप सप करैत रहथिन ओ दोस्तिनी आओर रानी, आकि हुनकर मोहनमाला टूटि गेलनि दोस्तिनीके। तऽ कहलखिन कि जे देखियौ आब मोहनमाला हमरा टूटि गेल, आब तऽ हमर चेरिया काल्हि एतै, हमरा के गैथ देत? तऽ रानी कहलखिन लौ ने हमरा गाँथऽ अबैया, हम गैथ दै छी। तऽ हुनका गथै लए दऽ देलखिन। ताबतमे ओ हुनकर जे दोस्तिनी रहथिन रानी, तब हुनका राजा बजा लेलखिन। ओ जाबत उम्हर गेलखिन, ई जे गाँथऽ लगलखिन, ताबतमे एकटा खिड़की बाटे उजरा हंस एलै, टुप टुप कऽ सबटा ओ मोहनमालाके मोती, सोनाके मोती रे सबटा गिर गेलै। ई रानी सोचलथि जे आब जे हम कहबै जे की भेलै तऽ की जवाब देबनि दोस्तिनीके जे की भऽ गेलै, आ नहि जवाब देबनि तऽ कहथिन कि जे चोरा लेलथि, हिनकर दिन खराब छनि। राजाके कहलखिन राजा आब तऽ हमरा से चोरनियोके कलंक एतऽ लागि जायत, हम की जवाब देबनि से नहि, चुपेचाप अपना सब एतऽसँ निकलि जाउ। ओ दुनू गोटा बिना कहने सुनने अहाँके ओतऽसँ निकलि गेलथि। निकललाके बाद अहाँके से आगू जे गेलथि, आगू बहुत दूर चलैत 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 अहाँके एकटा से नदी छलै, नदी छोटे छिन नदी छलै। ई सब गोटा से एना कऽ रघुदासके कोरा लेलथि, नदीके पार हेबऽ लगलै। जहाँ कि नदीमे पैर देलखिन कि पानि से हिनका हिनका सबके पानि माथसँ ऊपर चलि गेलनि, ठेकऽ लगलनि, पानि बढ़ि गेलै धारमे खूब। ई सब बुझि गेलखिन, कहलखिन कि जे अखने तऽ भरिए ठेहुन पानि छलै, आब देखियौ जे एक मनुष्य पानि भऽ गेलै, केना एहि धारमे पार करब? तऽ राजा सोचऽ लगलथि जे केना कऽ ई नदीसँ पार जायब। तऽ देखलखिन बगलमे एकटा केराके करजान छलै हँ, ओतऽसँ केराके थम्भ काटि कऽ अनलथि, ओहिमे जे ओकर सुखायल सुखायल पात रहै छै, एक बोझ खर अनलथि, ओकर बैठ कऽ डोरी बनेलथि, ओकर सुखेलहा पत्ता सबके लपेट सपेट कऽ ई सब एकटा नाव जकाँ से ओहिपर पार होइ लए से बनेलथि। बना कऽ कहलखिन कि बैसू एहिपर रानी, तीनू गोटा से एहिपर मे पार होइ छै। तीनू गोटा बैसलथि, जे पार होइ छलथि तऽ कहलकै गै बहिन सप्ता तऽ की बहिन विपता, आँ गै एकरा विपैत पर विपैत दै छियै, ई तऽ कोनो से कोनो व्यवस्था कैये लै छै। ओ रजवा रनिया देखिन के केहन ठाठसँ ई सब से नाव बना लेलकै आ पार करै छै। पानिओ बढ़ा देलियै तैयो ई सब नावके पार करै छौ। से एकरा आब एहन कर जे एकरा आब नमहर विपैत दे, किछु एहन कर। तऽ कहलकै हँ देखी ने एकरा आब केहन तीनूके तीन ठाम कऽ देबै, देखी ने ओकरा अलग कऽ दै छी। ओ जे पार होइत रहथि तऽ एकटा बगलमे एकटा सप्ता माय अपन मूसके रूप धऽ कऽ बगलमे उगडुम उगडुम करऽ लगलखिन। रानीके नजरि गेलनि। रानी कहलखिन कि यौ राजा, ई मूस डूबै छै, एकरा बचा लियौ। राजा कहलखिन कि जे नहि नहि, अहाँके बात पर मे ओहि नागके हम बजेलियै तऽ हमर रूप कुरूप भऽ गेल आ हम नहि बचेबै, रहऽ दियौ जे छै से छै। रानी कहलखिन नहि नहि, अहाँ तऽ सब दिन दयावान छलहुँ, हम जे कहै छलहुँ से अहाँ करै छलहुँ, एकरा बचा लियौ अहाँ। तऽ राजा अपन ओकरा उठा कऽ आ अपना ओहिपर के लऽ लेलखिन। अपन मुँहसँ अपन की केलथि, सभटा माइके रूप रहनि, धीरे धीरे सभटा बन्हन बीचमे एना कऽ काटि देलखिन, केराके थमके काटि देलखिन। रोहिदास ओहि बाटे नदीमे खसि पड़ल तऽ बड़का टाके एकटा रोहुआ बुआर माछ रहै, दूटा अपन ओ रघुदासके गिर गेलखिन। जखन हिनका सबके नजरि पड़लनि, देखलखिन कतबो किछु ई सब केलथि तऽ ओ बच्चा नहि भेटलनि हिनका सबके। आब सोचियौ जे जे हाल भेल होय, जे एकलौता संतान छलनि, संतानसँ बिछड़ा देलखिन सप्ता विपता। आब रानी खूब कानऽ लगलथि। राजा कहलखिन कि जे देखियौ कथी लए अहाँ एते कानै छी, अहाँके अगर सतके बेटा हैत तऽ जरूर एक दिन सप्ता विपता हमरा वापस फेरसँ जिन्दा कऽ देतै, जीव जायत बच्चा। अहाँ नहि दुःख करू, एखन अपना सबके विपत्ति पड़ल अछि, विपत्ति अपना सबके कटनाइ अछि। रानी कनैत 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 बताह भऽ गेलथि जे हमर बच्चा हमरासँ बिछुड़ि गेल, आब कोना करब, दुःखो कटितहुँ तीनू प्राणी रहितहुँ। जाइत जाइत एकटा बड़ी भारीके आगूमे एकटा पीपरके गाछ रहै, ओ सोगायल दुखायल अपन ओतऽ कहलखिन कि कनि एतऽ आराम करू। भूख अलग लागल रहनि, सोग अलग रहनि। ओ अपन ओहिठाम गाछ तर बैसलखिन। रानी कहलखिन कि जे यौ राजा, हमरा ने से अपन राजमहलके दिन याद अबैया जे केना हमरा धन्य धान्य नौकर चाकर रहै छलै, लाल पलङ्ग पर सुतल रहै छलहुँ, अहाँ सिरमा लग बैसल रहै छलहुँ हन आ चेरिया हमरा पएर धोइत रहै छलै हन आ पाँजर तरमे हमर रघुदास सुतल रहै छलै, हमरा ओ दिन याद अबैया। खूब फफकि फफकि कऽ कानऽ लगलखिन। राजा कहलखिन कि जे नहि दुःख करू, हम तऽ अहाँके ओ सुख आब नहि एखन दऽ सकै छी, लेकिन अहाँ बड्ड थाकल छी, बहुत से अहाँ भूखल छी, थाकल छी, तऽ हम पलथा मारै छी, अहाँ सुति रहू। एकटा पूर्णीके पत्ता आनि लेलखिन तोड़ि कऽ, ओहिमे कऽ पानि एना कऽ लऽ लेलखिन आ पीपरके गाछ पर टाँगि देलखिन। ओहिसँ गोले गोले बून्द खसऽ लगलै। कहलखिन ई बून्द अहाँके पएर पर खसतै तऽ अहाँ बुझबै कि जे चेरिया हमरा पएर धोइया आ राजा हमरा छथि। बेटा अहाँके हम कहै छी ने, सतके बेटा हैत, एक दिन अहाँके जरूर बेटा भेट जेता। रानी जे ओतेक भूखल रहथि, प्यासल रहथि, थाकल रहथि, अपन भेर नींदमे रानी सुति रहलथि। ई देख कऽ सप्ता विपता कहलखिन कि गै बहिन सप्ता तऽ की बहिन विपता गै, एकरा तऽ एहन विपैतो देलियै रजवा रानियाके तऽ कोनो नहि एकरा सबके असर होइ छै। देखी ने गै, ई रानिया केहन ठाठसँ राजाके कोरामे बैसल छौ, से आब किछु कर। सप्ता कहलखिन हँ हँ, आ अहू दुनूके आब अलग करबै, देखैत रही ने, अलग करबै। राजाके मति फेर देलखिन आ कहलखिन कि जे तू की एकरा फेरामे पड़ल छौ, तू एकरा तऽ छोड़ि दही ने, तू अपन जो, इहो अपन असगरे कतहु माँगि कऽ खेतै, तू अपन कतहु से माँगि चाँगि कऽ खइहऽ नौकर बनि कऽ। राजा सोचलथि कि जे हँ हमरो जे विपैत अछि हिनका लऽ कऽ बेसी अइ, कतहु काज ताकू तऽ दू गोटा केओ राखत कि नहि राखत। अपन मति बदलि देलखिन। ओ अपन की केलथि, ओरिया कऽ कोरा पर से पलथा पर से रानीके ससारि देलखिन आ आँचरमे लिख देलखिन जे हमर पाछू पाछू आयब तऽ पूरब दिस आयब आ अपन नैहर जायब तऽ अहाँ पश्चिम दिस जायब। राजा उतरि कऽ अपन चलि गेलथि। रानीके जे नींद जहन खुजलनि तऽ देखलखिन नहि ओ नगरी नहि ओ ठाँ, बेटाके शोकसँ तऽ सोगायले रहथि, राजो हिनका छोड़ि कऽ चलि गेलखिन। असगर देख कऽ तऽ अन्हारे अन्हार हुनका लागऽ लगलनि जे बाप रे बाप, आब की करब, करब तऽ करब की। बैस कऽ पीपर गाछके भरि पाँच पकड़ि कऽ ओ ढबो ढेकारसँ कानऽ लगलथि जे हे सप्ता, हे विपता, एतेक विपत्ति हमरा देलहुँ, आब हम विपत्ति कोना काटब। नोर जे पोछऽ लगलथि तऽ आँचरमे देखलखिन लिखल, राजा जे लिख देने रहथिन। तऽ कहलखिन कि नहि, हम तऽ नैहर नहि जायब, हम राजेके पाछाँ पाछाँ जायब। रानियो जाहि नगर राजा गेलथि ओहि नगर रानियो विदा भेलथि पाछू पाछू। राजा एकटा बनिया एहिठाम गेलथि, कहलखिन कि जे हमरा नौकरमे अहाँ राखि लिअ, राखब। तऽ कहलखिन कि की की तोरा काज कयल होइ छौ? आ तऽ हमरा जे काज कहब, उठा बैसी, अन्न पानि, खेती बाड़ी, जे कहब, जारनि काठी, सभटा हम अहाँके कऽ देब। तऽ ओ सोचलक कि जे हँ, राखि लै छी एकटाके, देखै छियै केहन काज करै छै। तऽ ओ कहलखिन, एकटा खड़ा देलखिन, एकटा बड़का छिटा देलखिन। कहलखिन, ले जंगल से तू पत्ता खरीद कऽ पहिले नेने आ। देखलखिन जे एकरा की काज कयल होइ छै, नहि होइ छै, से नेने आ, आ अपन तखन से देखै छियै। अपन गेलथि, राजा गेलथि। राजा सोचलथि कि जे नीकसँ जे काज कऽ देबै ने तऽ हम एते हमरा जे दिन अइ विपत्ति से कटि जायत। एकदम गोल लगा देलखिन पत्ताके जंगलमे, बड़ी भारीके गोल लगा देलखिन खड़ेर कऽ। आब जे उठा कऽ अबितै, ताबतमे फेर कहलखिन, गै बहिन सप्ता, तऽ की बहिन बिपता? आ गै, एना जे ई काज करतै रजबा, तहन तऽ ओकरा एतऽ कहियो नहि जाय देतै, तहन तऽ एकरा भरि पेट खेनाइ भेटबे करतै, ई तऽ महाग बढ़िआँ रहतौ, से एकरा फेर किछु कर ने। तऽ सप्ता कहलखिन, हँ हँ, देखी ने जे की करै छियै, एकरा आइए बैला देतै ओ बनिआ। तेहन हवा बिरो उठलै जे सबटा पत्ता तेहन कऽ उड़िया गेलै जे जंगलमे एकोटा पत्ता रहबे नहि केलै रहए। जे राजा फेरो खरीदतथि की करितथि? हुनका तऽ कहने रहनि पत्ता खरीद कऽ अनै लए। एलथि, ओ कहलखिन जे एना एना हम तऽ बहुत भारीके टाल लगा देने रहियै, लेकिन से हवा बिहाड़ि एलै जे सबटा दहा गेल। कहलकै, जो जो, हम बुझि गेलियौ, तू बड़का ढङ्गिल छँ, कोरि छँ, एहन नौकरके हम नहि रखै छी। बैला बैला देलखिन। ताबत रानियो जे ओहि नगरमे गेलथि, एकटा ब्राह्मणी एहिठाम गेलथि आ कहलखिन ब्राह्मणीके जे हमरा नौकरानीमे राखि लिअ। ब्राह्मण कहलखिन, ब्राह्मणी कहलखिन जे की सब तोरा काज कयल होइ छौ? हमरा जे कहब सबटा, पूजा पाठके, टहल भानस भात, जे कहब से सबटा कऽ देब। तऽ ब्राह्मणी कहलखिन कि जे पहिले सराय कटोरी दै छी मजै लए, जे एकर काज देखबै केहन पवित्र करैया नहि करैया, तखन ने एकरा आगू राखब कि नहि। कहलकै, ले सबटा पूजा घरके सराय कटोरी धारसँ मजने आ। रानी गेलथि, धारक बॉल लऽ कऽ चमका कऽ सबटा भगवानक बर्तन झलका कऽ मजलथि। ई जे देखलखिन सप्ता बिपता, कहलखिन, गै बहिन सप्ता, तऽ की बहिन बिपता? तऽ गै, ई तऽ तेहन कऽ हुआ चमका कऽ भगवानक बर्तन मजलकौ हन, एकरा तऽ ब्राह्मणी माथ पर कऽ रखतै। अहाँके फेर किछु कर ने, तहन एकरा की विपत्ति भेलै? एकरा रजोसँ बिछड़ा देलियै तैयो एकरा कोनो नहि से असर लगै छै, तऽ महाग बढ़िआँ ओहि ब्राह्मणी घरमे रहि जेतौ। कहलकै, हँ हँ, देखी ने सैया, केना कऽ हम एकरा देखबै छी जे केना चमका कऽ मजनाइ होइ छै, देखैत रही। ओ अपन सभटा एकटा बड़का टा माछ बनि कऽ एलथि ओहि धारमे, एकेटा हिलकोरमे एलथि, ई जेना कऽ धोइत रहथि, सभटा अपन गिर गेल, अपन लऽ कऽ चलि गेल। ई अपन रानी कहैत एलथि ब्राह्मणीके जे मलकाइन मलकाइन, हम तऽ बड्ड चमका कऽ झलका कऽ बर्तन मजने रही, एकटा बड़का टा लोलवला माछ एलै, सभटा बर्तन लऽ कऽ चलि गेल। ब्राह्मणी कहलखिन, गै, हमरा एतेटा उमेर बीत गेल, आइ तक हम सुननहियो नहि छलियै हन जे बर्तन मजै लए लोक जाइ छै, सराय कटोरी मजै लए लोक जाइ छै ने तऽ माछे गिर जाइ छै। हम बुझि गेलियौ, बुझि गेलियौ, तू केहन ढङ्गिल छँ, तू एक नम्बरके कोरि छँ, हम नहि एहन नौकरानी रखै छी, जो जो, हम बुझि गेलियौ तू केहन। हुनका ओतऽसँ भगा देलखिन। फेर राजो ओतऽसँ गेलथि, एकटा तेलिया छलैया से दलान पर बैसल, तकरा कहलखिन जे हमरा अहाँ नौकरमे राखि लिअ ने। तऽ तेलिया कहलखिन, की सब तोरा काज करऽ अबै छौ? तऽ हमरा जे काज कहब हम सबटा काज, छोट पैघ हम किछु नहि बुझै छियै, हम सब काज करब। तेलिया कहलखिन कि ठीक छै, रह। तेलिया अपन ओकरा राखि लेलकै, जे जे कहै छलखिन तऽ अपन करै छलै। ताबतमे रानियो अहाँके गेलथि, तऽ आगू जे गेलथि, एकटा लखीरा नामके वेश्या रहथि ओहि नगरमे। ओ सबटा राजा सबके अपन नाच कऽ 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 मनोरंजन करबै छलखिन अपना घर पर बजा कऽ, बड्ड सुन्दर रहथि। ओतऽ गेलथि, ई कहलखिन कि जे हमरा अहाँ राखि लिअ नौकरानीमे। तऽ लखीरा कहलखिन कि जे तोरा की की काज करऽ अबै छौ? आ तऽ अहाँके हम ने बहुत सुन्दरसँ सजा देब, अहाँ जे मनोरंजन करै छियै ने, अहाँ जे नृत्य करै छियै ने, ततेक सुन्दरसँ हम सजा देब जे एके दिनमे अहाँ सबके राजा सब मोहित भऽ जायत, बेर बेर अहाँ लग राजा सब एतथि। लखीरा सोचलक कि जे हँ, ठीक छै, अगर ई अबै छै तऽ बढ़िआँ काजक लोक या, औरो काज जे अहाँ कहब सबटा हम कऽ देब। कियाकि हुनका जे रानीके जे दासी सब सजबनि तऽ हुनका सबटा अबै छलनि हँ। ओकर कहलखिन, अच्छा सजा तऽ हमरा, केना कऽ तू सजेबही? रानी सजा देलखिन, बड्ड सुन्दरसँ सजा देलखिन हुनका, बड्ड नीक ओहि दिनका से प्रोग्राम रहलनि अपन। तऽ ओ राखि लेलखिन लखीरा रानीके। रानी अपन एतऽ रहऽ लगलथि, राजा ओतऽ रहऽ लगलथि। कनिये दिनके बाद ओहि नगरके राजाके मृत्यु भऽ गेलनि। तहन गामक लोक बैसलखिन जे बिना राजाके राजकाज कोना चलतै, कोनो एकटा नवका राजा बनायल जाय। राजाके चयन कोना हैत, के राजा बनत? तऽ सब गामक लोक बैसलथि आ कहलखिन जे एना नहि हेतौ, पूरा गामक लोक जमा हो आ एकटा हाथीके बच्चाके गर्दनमे माला देबै, ओ जकरा पहिरा देतै से राजा हेतै। सएह भेलै, भरि गाम ढोलहो पड़लै, एक जगह सबगोटा जमा होइके भेलै जे फल्लाँ जगह सबगोटा से जमा हैब, एना एना हेतै। तऽ सब तेलियो ओहिमे अपन विदा भेलै, सब भरि गामक लोक गेलै। तऽ राजो अपन विदा भेलै जे हमहूँ जाइ छी देखब। तऽ तेलिया कहलखिन कि जे तोरो राजा बनैके शौख होइ छौ, तूहो ओहिमे जमा जो, पहिले देखी गऽ से दलानके आगूमे कुकुर मरि गेल छै, तकरा पहिले फेकने आगऽ, तहन राजा बनै लए जइहऽ। तऽ एहिठाम एकटा बूढ़ सूढ़ रहथिन, कहलखिन कि जे किया सब जेतै से सब कोनो राजे बनतै, जो जेतै तऽ जाए दही, इहो जेतै, हँ कुकुर फेक ले तकर बाद जइहऽ। ई जे राजा जे गेलथि कुकुर लगमे तऽ एकदमसँ मोन हिनकर अथी भऽ गेलनि, कतऽ हम राजा रही, कोना कऽ हम कुकुर से फेकब। मोनमे असमंजस करैत छओ पाँच करैत जे ई दिन आबि गेल, हे सप्ताह हे विपता सुमरैत अपन गेलथि। ताबत समय 12 वर्ष जे रहै से लगिचा गेल रहै। गेलथि जे हुनका आँखिसँ नोर खसै जे सब काज तऽ करितहुँ, कुकुर कोना कऽ हम फेकब, हम एकटा राजा। कि गेलथि सभटा विपता कहलखिन गै आब तऽ एकर समय लगिचा गेलै, मरल कुकुर कोना कऽ राजा छूतै, से किछु करही गै बहिन सप्ता। तऽ की बहिन विपता, तऽ तूही किछु करबिही, कोना कऽ राजा मरल कुकुर छूतै? कहलखिन नहि नहि, आब एकर दिन लगिचा गेलै, आब दिन घुरेबै, नहि छूतै। ओहि कुकुर मरलाहाके अपन सोनाके बना देलखिन। राजा जे गेलथि तऽ सोनाके बनि गेलै। ओहिठाम एकटा पथिया रहै, अपन झाँपि देलखिन आ आबि गेलथि। सभगोटा गेलथि ओहिठाम जे राजाके चयन होइतै ततऽ गेलथि। ततऽ जे गेलथि भरि गामक लोक जमा भेलै, हाथी बच्चाके गर्दनमे माला देल गेलै आ कहलकै तऽ हाथी बच्चा सौंसेसँ घुमि घुमि कऽ घुमि कऽ एहि नौलख राजाके गर्दनमे माला पहिरा देलखिन। सब कहलकै कि जे ई ई हाथीके बच्चा तऽ लगैए बताह तताह छै, से तेलियाके नौकर कतहु राजा भेलैए, ई राजपाट कोना चलतै? हे फेरसँ दही, फेरसँ दही, गलती भऽ गेलै। फेर हाथी बच्चाके देलखिन तऽ फेर अपन अहाँके ओ सौंसेसँ ताकि कऽ आ ओकरे गर्दनमे पहिरा देलखिन। तहन कहलखिन कि नहि, एकरा हटा, राजाके एतऽसँ हटा, ई लगैए ने से एक नौकर तेलिया नौकर जे छौ तकरा हटा, ई राजा बनतै? आँय, ई नौकर राजा बनतै? एकरा नहि राजा बनऽ देबै। हे जो जो जो, तू जो, तू जो, तू नहि रह एहिमे। राजा अपन कनि दूर चलि गेलथि, एकटा गाछक जड़िसँ एना कऽ देखै छलथि जे के राजा बनै छै। ओतऽसँ हुलकी मारिकऽ फेर हाथीके बच्चाके गर्दनमे माला देलकै। हाथीके बच्चा सबके देख लेलकै, जतऽ ओ नौलख राजा गाछके जड़िमे रहथिन ततऽ जाकऽ हुनका गर्दनमे पहिरा देलकै। तखन सबके आश्चर्य लगलै। पंडित पुरोहितके पुछलखिन जे की बात? पंडित कहलखिन कि जे नहि, किछु तऽ बात छै, तेसर बेर अगर पहिरा देलकै तऽ किछु तऽ बात छै। ओकरा पुछलखिन राजाके, नौलख राजाके, जे अहाँ के छी से अहाँ बाजू, अहाँ कहियो राजा छलहुँ की? तऽ ओ कहलखिन जे हँ, एना एना हम से राजा छलहुँ, एना एना हम केलियै, सबटा अपन कहानी कहलखिन, तऽ हमरा एना एना भऽ गेल। तऽ कहलखिन कि जे हँ, राजा छथि, इएह राजा बनतथि। हुनका राजा बना देल गेल, सबटा राजपाट भेट गेलनि, राजा राजा बनि गेलथि। सबटा विपता कहलखिन जे हँ, आब 12 वर्ष पुरि गेलै गै बहिन सप्ता। तऽ की बहिन विपता? तऽ गै, आब राजाके रानीसँ कोना मिलेबही? आब तऽ 12 बरख पुरि गेलै, ई सब तऽ दुःख काटि लेलकौ। आ तऽ हँ गै, मिला देबै, देखही ने। राजाके मोन भेलनि कि जे हँ, हम राजा भेलहुँ, बहुत दिनसँ अपनो रानी नहि छथि, कनि केओ नृत्य करैत वाला बाली अबितऽ आओर हमरा मनोरंजन करितऽ। तऽ राजा से पुछबेलखिन जे एतऽ के बहुत बढ़िआँसँ नृत्य करै छै, हमरा एना एना से नाच गान देखबाक। तऽ ओतऽ सब मंत्री सब कहलकनि जे एकटा लखीरा नामके से वेश्या छथि, ओ अपना एहिठाम बजाके राजा सबके नृत्य करबबै छथिन। तऽ राजा कहलखिन ठीक छै, ओकरा समाद पठा दियौ, काल्हि खुना हम जेबै। बड़ बढ़िआँ, अपन ओतऽ लखीराके समाद चलि गेलै जे ओ न जे राजा बनलखिन हँ नवका राजा, से अहाँ एहिठाम एतथि। लखीरा अपन बड्ड खुशी, बड़ सुन्दर रानी, हुनका अपन सबटा ओरियान केलखिन, सजबै धजबैके सबटा ओरियान भेल। राजा ओतऽ गेलखिन। ताबतमे सबटा विपता कहलखिन गै बहिन सप्ता। तऽ की बहिन विपता? तऽ गै, राजाके तऽ आब दिन भेलै, राजा जे आब ई लखीरा सङ्गे से नाच गान देखथिन, मोहित भऽ जेथिन, तखन तऽ हिनकर इज्जत प्रतिष्ठा सबटा भ्रष्ट भऽ जेतनि। ई जे एतेक निष्ठावान छथिन से हिनकर से इज्जत कोना बचेबही? तऽ हँ गै, बचेबै, देखही ने हम से कोना बचबै छी। सप्ता माय की केलखिन तऽ ओ लखीराके पेटमे खूब जोरसँ दर्द उठा देलखिन, गुड़ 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 करऽ लगलै। ओ कहलखिन कि जे लखीरा कहलकै जे गै चेरिया से हम अबै छी कनि बाड़ी झाड़ी सताबै जे राजा एथुन ने तऽ तू पैर तैर धोइ कऽ बैसबिहेँ आ तखन से हम हुनका नाच गान देखेबै। तऽ ओ अपन चलि गेलखिन। राजा एलखिन। राजा एलखिन तऽ ई अपन गेलखिन। रानी जे चेरिया भेल छलखिन राजाके पैर धोइ लए गेलखिन ने तऽ हुनका पैरमे रुद्रके निशान छलनि। से जे ई रानी देखलखिन ने दमयन्ती रानी, तऽ हुनका अपन दिन याद आबि गेलनि जे हमरो राजाके अहिना पैरमे निशान छलनि। नोर जे खसलनि हुनका पैर पर मे, नोरसँ हुनकर पैर धोआ गेलनि। राजा कहलखिन कि हे के ई अहाँ कोन ई चेरिया अलच्छ छी जे हमर 12 बरख पर दिन घुरल हँ से हमरा नोर लऽ कऽ पैर धोइ छी अहाँ? तऽ कहलखिन कि नहि राजा, हम अलच्छ नहि छी, से हमरो राजाके अहिना पैरमे रुद्रके निशान रहनि, तैँ हमरा ई देख कऽ से हमरा नोर खसि पड़ल। राजाके स्मरण एलनि। कहलखिन जे अहाँ के छी? आ तऽ हम रानी छी, हम दमयन्ती रानी छी, हमहूँ रानी रहौं, हमरा राजा बिछड़ि गेल, एना एना हमरा सभटा विपताके 12 बरखक विपत्ति पड़ल अछि। राजा तखन किछु नहि कहलखिन, बुझि गेलखिन। राजा कहलखिन कि जे हैया जे हम सोना चानी डाला भरिके जे सोन रूप अनने रहथिन, कहलखिन कि जे हैया लिअ, लखीराज एतथि ने तऽ हुनका दऽ देबै, हम जाइ छी, हमरा एकटा जरूरी काज भऽ गेल, हम नहि देखब नाच गान। तऽ तहन जे लखीराज एलथि तऽ अपन सोन रूपके जे डाला भरि कऽ असर्फी सब देने रहथिन से अपन ई जे रानी जे चेरिया बनल रहथिन कहलखिन हैया लिअ, एना एना राजा चलि गेलथि। कहलकै गै तूही लोभा लेलही राजाके? लखीरा कहलखिन। आ तऽ नहि नहि यै, एहन बात नहि बाजू, हम नहि किछु केलियै राजाके, से हमरा राजा अपने कहलथि जे हैया ई हम जे नाच गान हमरा देखेतथि इएह ने हम सोन रूप हुनका असर्फी दैते तऽ हुनका दऽ देबै, आ हमरा जरूरी काज लागि गेल। तऽ अपन एकरा हिनका तऽ अपन ओकरे काज रहै, अपन लऽ लेलथि, भऽ गेलै। तहन राजा जे गेलथि तऽ राजा बुझि गेलखिन जे एना एना बात छै। तखन राजा से अपन से अपना विचार केलथि जे एना एना हमर ओ रानी छथि, रानीके कोना आनल जाय। तखन ओकरा से लखीराके समाद देल गेलै जे एना एना बात छै, ओ रानी जे छथिन से एना हुनकर ओहि राजाके एखन जे राजा बनलखिन हँ से ओ एकटा 9 लाख राजा रहथिन, दमयन्ती रानी छथिन, ई एना एना समाद देलखिन हिनका जाय दै लए। तखन से राजा समाद पठेलखिन। जखन से राजा गेलखिन तखन से जे ई चेरिया किछो छुबथिन तऽ सबटा पटोरे भऽ जाय, सबटा सोने भऽ जाय, गहने भऽ जाय। तऽ ओ कहलखिन जे गै की तोरामे भऽ गेलौ हन जे तू तऽ रानी जकाँ लग। हिनको लखीरोके मोनमे गुनधुन करऽ लगलनि जे कि तऽ किछु तऽ बात छै। जहन समाद हिनका एलनि जे एना एना रानी छियै, कहलखिन कि ओ से ठीके ई रानी छथिन जे ई जे छुबै छथिन से हिनकर भऽ जाइ छै। तऽ हुनकर दिन घुरि गेलै। जखन अहाँके दिन खराब रहत तऽ अहाँ सोनो छुबै तऽ कोयला भऽ जायत, आ जहन दिन नीक होइ छै तऽ अहाँ कोयलो छुबै तऽ सोना भऽ जाइ छै। तऽ भेलै। तखन फेर लखीरा रानीके विदा कऽ देलखिन। राजा रानी मिललथि, राजपाट भोग सब किछु ओतऽ करऽ लगलथि। कनि दिन रहलथि बड नीक। तऽ रानी कहलखिन कि यौ राजा, आब हमरा मोन होइए कि जे दिन जे घुरल तऽ अपनो राजपाट घुरि गेल हैत, से अपना सब चलितहुँ, आब देखतियै अपन एहिठाम से दोसर राजा अपन बना देतियै, जकरा जे अछि से सबटा बाँटि दियौ, दोसर राजा बना दियौ, अपना सब चलू। राजा फेर अपन एकटा नियुक्त कऽ कऽ से अपन राजा बना देलखिन। आ जकर जकर राजा खेने छलखिन, जेना तेलिया एहिठाम रहलखिन, बनी एहिठाम प्यारे देलखिन, तऽ कहलखिन जकर जकर एहिठाम हम रहलियै से हम सबके अपन ऋण सधा लेब। लखीरोके खूब अपन धन सम्पत्ति सोना चानी आओर दऽ देलखिन, सबके ओतऽ दऽ लऽ कऽ विदा भेलथि। ओ जे दोस्तिनीके जे ओ मोहनमाला हरा गेल छलै हुनको लए आओर खूब सोना चानी गहना सब गढ़ा लेलथि। ओतऽ एलथि, कहलखिन जे एना एना बात, हमरा से दिन खराब छलए, हमसब अहाँके बिना कहने चलि गेलहुँ, हम चोरनी नहि छलहुँ, एना एना बात। ताबतमे जे उजरा हंस ओ गिरने रहै ओहो चलि एलै आ लगमे सबटा उगिल देलकै। तऽ हुनकर जे दोस्त दोस्तिनी रहथिन देखलखिन, कहलखिन जे हँ से हँ समय समयके बात होइ छै, सबके जीवनमे उतार चढ़ाव अबै छै। तऽ ओ प्रूफ भऽ गेलै कि जे हँ ओ एना एना भऽ गेल छलै। फेर अपना बहिन एहिठाम गेलथि, बहिन ओहिठाम खूब नूपुर तूपुर गढ़ा कऽ अपन गेलथि। तऽ बहिनके कहलखिन जे एना एना बात से हम आयल रही तऽ हमरा अहाँ एना एना अपमान केलहुँ। बहिन कहलखिन हम नहि अपमान केलहुँ भैया भौजी, किया तऽ हमर तऽ राजा रानी छलहुँ, हम किया नहि गेलियै जे अहाँ हमर भैया भौजी छी, हमरासँ गलती भऽ गेलै। देख कऽ से बेहोश भऽ गेलखिन बहिन जे हम ई पाप केलहुँ, हम एते गलती केलहुँ। फेर हुनका से राजा पानि तानि छीट कऽ फेर ओकरा उठेलथि, कहलखिन नहि नहि अहाँके नहि गलती छलए, हमर दिने खराब छलए। फेर बहिनके सबकिछु देलखिन लेलखिन, ओतऽसँ विदा भेलथि। रास्तामे जे नीक केने रहनि तकरा नीक करैत एलथि, जे बेजाय केने रहनि तकरा अपन से जेना गुल्लरिके गाछमे लटकि गेल रहनि तऽ कहलखिन कि जो तू अहिना देखैत सुनैतमे तू लाल सुन्दर रहमा, तोरा जे फुरतौ तऽ तोरा ओहिमे केओ नहि तोरा खेतौ, तू हमरा वक्त कालमे भूख नहि मिटेलह। तऽ से ओकरो श्राप दऽ देलखिन। आओर जंगलमे नागराजके एलथि तऽ कहलखिन जे तोरा हम बचेलियौ आ तऽ तू हमरा उपकारके बदला अपकार केलहुँ, तऽ हमरा कुरूप दऽ देलहुँ, तऽ जो से तोहूँ तोरा जे लोक देखतौ तऽ तोरो आब केओ नहि बचेतौ, तू जे झरकैतो रहमऽ किछु रहमऽ तऽ तोरा लोक नहि बचेतौ, जो। लेकिन फेर ओतऽ जे गेलखिन तऽ फेर हुनका रूप स्वरूप भऽ गेलनि। फेर ओतऽसँ एलथि अहाँके से फेर ओ धार पार करै छलथि हँ, तऽ धार परे पार करै काल पार केलथि, ओ जे सबटा से ओ जे गिर गेल रहनि तऽ ओ अपन कहलखिन कि जो जहिना तू हमरा केलहुँ हँ ने तहिना तोरो संग करतौ, जेना नीक बेजाय जे अपन भेलै। फेर जतऽ ओ जाँत टूटल रहै तहि अङ्गना गेलथि, कहलखिन लिअ हम अहाँके हैया आटा एते लेने, ओकरो अपन सोना चानी सबके दैत लैत रास्तामे अपन करैत अपन एलथि अपना राजपाट पर जे एलथि तऽ पहिले जकाँ सबटा हुनका राजपाट लागल छलनि हन। आ गेलथि कि अपन राजा भऽ गेलथि, रानी भऽ गेलथि, सब राज तिलक केलखिन, सब बुझि गेलखिन, सबटा झालि मृदङ्ग आजन बाजन बाजि गेलै। ओ चेरिया फेर सबटा नौकर चाकर आबि गेलनि, राजा रानी से अपन खूब खुशीसँ रहऽ लगलथि। कनि ई तऽ होइन जे सब किछु तऽ भगवान देलथि, हमरा बेटा कहाँ एखन तक से हमरा भेटलथि हन। ताबतमे जे एकटा मल्लाह सब सुनलखिन जे राजा एलखिन हँ घुरि कऽ, तऽ ओ कहलखिन माछ मारैत रहथि, एकटा बड़ी भारीके माछ फँसलै। कहलखिन कि एते दिन पर राजा एलखिन हन, ओना कोना जायब खाली हाथे, से चल से माछ लऽ कऽ जाइ छी राजाके दऽ देबै। बड़का टा माछ लऽ कऽ एलखिन, देलखिन से एतऽ तऽ रानी देखलखिन, राजा देखलखिन। राजा कहलखिन कि यै रानी एकरा बढ़िआँसँ बनाउ माछके, बहुत दिन भऽ गेल से अहाँ हाथक माछ खेनाइ, से आइ अपनेसँ अहाँ बनाउ। चेरियाके कहलखिन गै चेरिया तू कनि निकाल दही माछके, हम अपनेसँ राजा लए बनेबै। चेरिया जे गेलै तऽ ओ माछ अहाँके बाजऽ लगलै जे माछ नहि काट गलफल ओदार, हम छी रघुदास। तऽ कहलकै ये मलकनि ये मलकनि माछ तऽ बजै छै। तऽ रानी कहलखिन जो तू तऽ एगो ताले करै छह, जो तू मसाला तसाला ओरिया गऽ, हमही अपने माछ कटै छी। रानी एलखिन तऽ फेर ओ बाजऽ लगलखिन माछ नहि काट गलफर उदार, हम छी रघुदास। तखन रानी सुनलखिन, राजाके बजेलखिन, कहलखिन देखियौ एना एना बजै छै। तहन बहुत लोक जमा भेलखिन, सब कहलखिन कि जे हँ। तहन मोन पड़लनि जे हँ उएह मल्लाह छथि जे जिनकासँ माछ लेने रहियै, एते देने रहियै, आ माछ जे अपनासँ पार करैत रहियै तऽ माछ गिर गेल छलथि रघुदासके। फेर ओकरा माछके गलफर उदारि कऽ ओहिमेसँ रघुदास निकलि गेलखिन, बेटो भऽ गेलनि, सबकिछु भऽ गेलनि। हँसी खुशी सब हुनका एहसास भेलनि जे हँ अहंकार जे भऽ गेल छलनि हँ ताहि दुआरे हुनका सजा भेटलनि, सबकिछु भेट गेलनि, खूब राजपाट सबटा भोग करऽ लगलथि। तखन सबटा विपता एलखिन, कहलखिन जे हँ अहाँ सबके से 12 बरख बीत गेल, आब अहाँ सब की हमरा से वरदान मांगै छी से अहाँ सब मांगू। राजा रानी कहलखिन कि हमरा किछुके नहि कमी अछि, हम कोनो वरदान नहि मांगै छी, हमरा अहंकार नहि हुए कहियो, हमरा से वरदान दिअ। आओर दोसर वरदान ई दिअ जे आगू आओर पाछू जे हमरा संग भेल से सबके होय, बीचमे भेल से ककरो नहि होय। सबटा विपता कहलखिन एगो मस्त। तऽ इएह कोनो भी पाबनि तिहार खिस्सा पिहानीके पाछाँ इएह रहैए जे किनको अहंकार भेलै हँ। कहलखिन सबटा विपता जे लोकमे परलोकमे किनको अगर अहंकार भेलैए तऽ ओ अहंकार नहि रहलैए, ओ अहंकार टुटबे टा करतै। तऽ ताहि दुआरे से राजाके अहंकार भेलनि तऽ ओ अहंकार से टूटि गेलनि, भोग भोगऽ पड़लनि। आओर पाबनि तिहार जे भी केओ करैत रहै तऽ ओ ओहिमे विरोध नहि करी, जतेक पार लगै से ओहिमे सहयोग करी, आओर धर्मके विरुद्ध नहि। जे कतऽसँ एलै केना एलै ई ओ ई सब प्रश्न चिन्ह नहि लगाबी जे ई किया होइ छै, के केलथि नहि केलथि। हरि अनन्त हरि कथा अनन्त। अपना सबके अथाह अछि शास्त्र ग्रन्थ महापुराणमे कतऽसँ कतऽ ककर लिंक रहैए, ताहि दुआरे कोनो पाबनिके तिहार परमे प्रश्न चिन्ह नहि लगाबी। आओर जिनका जेना जहिना भऽ सकै यथाशक्ति तथा भक्ति, ओकर कोनो नहि छै, भगवान भाव देखै छथिन तऽ पूजा अर्चना करी। तऽ हम अहाँ सबके ई खिस्सा सुनेलहुँ। हम मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।